गाँवके इसकुलमे हमसभ पढ़ैत रहियै, मिडिल इसकुलमे पढ़ैत रहियै। तऽ मिडिल इसकुलके तऽ बच्चासभ मानि लिअ ज्ञान ओतेक नहि रहै छै, तऽ ओहिएमे सभ सङ्गी साथी सभ रहियै। तऽ एगो लड़की अहाँके कहै जे हे भगवान, ओ कनि तोतराय, हे भगवान, हे भगवान, ततेक पानि दियौ, ततेक पानि दियौ जे छब मरि जाय। तऽ ओकर बाबा कहै छै, गै तऽ तू की करबिही गै? तऽ कहलकै, बाबा हम तुनकिएमे चलि जाय। तऽ ई आब हमसभ खौंझाबऽ लगलियै। ओकर बाबा कहऽ लगलै जे ई पढ़ै छलए, तऽ हमहूँ सब खौंझाबऽ लगलियै, तऽ खूब खौंझाइ। तैँ कहि रहल छी जे दुनिआँके ओ सब चीज वापस नहि अबै छै। बचपना कखनो आदमीके वापस नहि अबै छै। हम अहाँ कतबो पोस्टपर चलि जाइ, हम अहाँ कतबो तरक्की कऽ ली, लेकिन ओ बचपना नहि आयत। ओ बचपनके यादे किछु आओर भऽ जाइ छै।